जय माय बिसरी। हम अभिनव आनंद, अंग क्षेत्र भागलपुर निवासी छियै। हम अपने संगे जे बोलीमे संवाद करि रहल छियै है मैथिली भाषाके रो छिका छिकी बोली छै। विख्यात भाषाविद लेट सर जॉर्ज ग्रायर्सन 1887मे अपनो बृहद संकलनमे छिका छिकीके साउथ मैथिली बंगाली डायलेक्ट ऑफ तत्कालीन साउथ भागलपुर कहलो छलै। मैथिली बहुत बृहद भाषा छिकै आरू एकरो सीमांत उपभाषामे छिका छिकी बोली, खुट्टा बोली आरू सुरजापुरी बोली, ई सब केरो विशिष्ट महत्व छिकै। प्रत्येक भाषामे अनेक बोली होइ छै। तमिल लए लो, बंगला लए लो, उड़िया लए लो, मराठी, पंजाबी, सबटामे अनेक उपभाषा होइ छै। ओहिनो मैथिलियोमे सीतामढ़ीसँ लए करि कऽ देवघर तक आरू वैशालीसँ लए करि कऽ किशनगंज तक म्यूचुअल इंटेलिजिबिलिटी आरू डायलेक्ट कंटिन्यूअम छिकै। से कारण हम्मे सिनी एके भाषाई परिवारके सदस्य छियै। आइ केरो समय बसता व्यापक दरकार हो गेलो छै कि अंग आरू तिरहुतो क्षेत्रों मिली कर अपनो मैथिली केरो बोली के घर, गांव, नगर में संरक्षित करे आरू मैथिली में प्राथमिक शिक्षा बसता जन आंदोलन करे, सेहो तिरहुता लिपि में। मन्दारगिरी बौसी पेंठी जे शिलालेख भेटलो छलै सेहो तिरहुतो लिपिमे छै। दुर्भाग्यसँ हिन्दी इम्पोजिशन केरो दलाल जे सौंसे बिहारोमे पसरलो छै, ओ मैथिलीके खंडित करैके निरंतर चेष्टा करि रहल छै। ई अंगिका आरू बज्जिका जे मैथिली केरो पूर्वैया आरो पछिया डायलेक्ट छिकै, ओकरा मैथिलीएके विरोधमे खड़ा करि कऽ षड्यंत्रसँ भाषा आरो बोली दुनूके हानि पहुँचा रहलो छै। भाषा आरो बोलीमे अंतर होइ छै। जेना पड़ोसमे सिलीगुड़ी रो बांग्ला आरू खड़गपुर रो बांग्लामे भेद छिकै, किन्तु छै दुनू बृहद बांग्ला भाषा केरो रूप। ओहिने रकम मुजफ्फरपुरो रो अपनो टोन, अपनो वर्बल इन्फ्लेक्शन, माने वाक्यके जे अंत प्रत्यय होइ छै ह छ के भेद, जे भागलपुरोसँ मतलब 20% भिन्न होतै। भागलपुर और केरो अपनो अंग क्षेत्र और यूनिक टोन छै जे बांग्लासँ इन्फ्लुएंस छै, आरू बांग्ला जेहनो औ के अंत प्रत्यय सेहो छै, किन्तु दुनू बज्जिका आरू अंगिका केरो मौलिक भाषा मैथिलीए होलै। ई सब वेरिएशंस मैथिली भाषा केरो समृद्धता छिकै आरू हमरा सिनीके एकरा पर गर्व होना चाहिए कि मैथिली फूल नहि फुलवारी छिकै, नहि कि आपसोमे लड़ी कर भाषा रो विभाजन करि दहो, फिर केकरो कुछू नहि भेटतै आरू सबटा सुविधा बाहरी भाषा हिंदीए के मिलते रहती है। हमरा सिनीके कुछू मिथ्या गपसँ दूर रहे पड़तै, जेना कि मैथिली बस दरभंगा, मधुबनी, बेगूसराय, समस्तीपुर, सहरसा केरो कुछू जाति विशेष केरो भाषा छै। ई एकदम गलत छै। सत्य ई छिकै कि सौंसे अंग आरू तिरहुतोमे अपने जे देशज देहाती बोली बोले छो से सब खाँटी मैथिली छिकै। उदाहरण बसता वैशाली, अररिया, मधुबनी, गोड्डा आदि तिरहुतो अंग और कोनो डिस्ट्रिक्ट के लोकसँ हम अपनो छिकारी मैथिलीमे बोलै छियै आरू हुनकर अपनो मैथिलीमे उत्तर भेटै छै। चूँकि दुनू एके भाषाई परिवारसँ छियै तऽ संवाद निरंतर होइ छै, कोनो असुविधे नहि छै। हमरा सिनीके जातिवादी मानसिकताके नष्ट करि कऽ मैथिलीवादी मानसिकता उजागर करना छै। दोसर एकटा मिथ्या गप जकरासँ अनेक मैथिली भाषी दिग्भ्रमित होइ छै कि हिन्दी राष्ट्रभाषा छै, इहो एकदम गलत आरू हास्यास्पद। हमरो भारत विविधतासँ समृद्ध देश छै आरू भारतीय संविधानमे कोनो राष्ट्रभाषाके उल्लेख छेबे नहि करे। हँ, अष्टम अनुसूचीमे 22 भाषा सम्मिलित छै, जकरामे एकटा हिन्दी होलै आरू एकटा हमरो मैथिलियो छै। से कारण सैद्धांतिक रूपोमे हमरो राष्ट्रमे सब भाषा एक समान छै आरू ओकरामे हमरो सिनीके प्राथमिकता मातृभाषा मैथिली होना चाहिए। से कुल मिलाकर हिन्दी इम्पोजिशन के मटियाबो आरू गर्वसँ मैथिली भाषा बोलबो, पढ़बो, लिखबो। जय मैथिली, जय जानकी।